हम दीपा ठाकुर और एकटा ब्लॉग के साथ वापस भऽ गेल छी। अहाँ सब देख रहल छी हमर कोलकाता के वापसी वाला ब्लॉग, जाहिमे आइ अहाँ सबके देखऽ ला भेटत हमर ब्लॉग में जे हम कलकत्ता से वापसी केना जा रहल छी से। कोको तुम जा और रहे हैं? गाड़ी के सफर बहुत नीक कोको! छल, तऽ चलू आउ देखै छी साथ में ब्लॉग। हेलो प्रणाम नमस्कार, आशा करै छी अहाँ सब कुशल मंगल आयब। हमहूँ नीक छी। आब हम निकलि रहल छी वापस के लेल। आ या कोको एखन बैसल छै, लेकिन ई जिद करै छलै बैसऽके तऽ बैसा लेलियै। ई जा नहि रहल छै, नहि तऽ बिन्दु मारबो करत एकरा लऽ जेबै। तऽ अहाँ सब ब्लॉगके देखू, इंट्रोमे बेसी किछु नहि कहब आओर फेर भेटै छी कनी देरमे। चलो आ जाओ। घरसँ वापसीमे कतबो कोशिश करै छी तैयो कना जेबे करैए आओर मोन छोट भइए जाइए। नैहरा चीजे तते अनमोल छै जकर कोनो वर्णन नहि छै, शब्द कम पड़ै छै। तऽ आब सब गोटेके विदा कऽ कऽ अपन गलीके छोड़ि कऽ निकलि गेल छी। आओर कलकत्ताके बारिश एहि बाजी किछु अलगे छै, शुरूसँ लऽ कऽ अन्त तक साथ देलक। हालाँकि ओहिके चलते बहुत किछु इच्छा रहै कनि बाहर घुमितो फिरतो, से नहि भऽ पायल बारिशके चलते, कियाकि बिन्दुके भी तबियत ठीक नहि रहनि, हिनको तबियत खराब छलनि। खैर जे भी, 3 समय बितेलहुँ हमसभ, पप्पा मम्मी सभ साथे बैसि कऽ खाना खेलहुँ। पप्पा ओहिमे अलग अलग तरहके कहियो माछ कहियो मीट अनलथि, तऽ ओ एकटा अलग मजा छलैए। हमसभ आब जे छै से खिदिरपुर ब्रिजके क्रॉस कऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छी। ब्रिज लऽ लेलहुँ हेँ, कियाकि हमरा सभके तऽ अहाँसभ देखे रहल छियै, अचानकमे जे छै हमसभ एहि बाजी कलकत्ता पहिल बेर बाइ रोड एतेक दूर निकलि गेलहुँ हेँ। आओर कलकत्ताके बारिश एहि बाजी बेईमानी नहि केलक हँ, एकदम क्वालिटीके साथमे शुरूसँ लऽ कऽ अन्त तकमे साथ रहल। अहाँसभ ई ब्लॉगके पूरा एंड तक देखबै तऽ अहाँ सबके एहिमे देखऽ लए भेटत पूरा रास्ता पानि एलियै। हालाँकि अहाँ सबके हमर पेजसँ जे लाइव देखऽ लए भेटल छलै एहिसँ पहिले, ओहिमे हम कलकत्ताके बारिश सङ्गे सुन्दर सुन्दर म्यूजिक सेहो देखेने रही जे हम सुनैत भरि रास्ता एलहुँ हेँ। किएकि आओर एकटा रीजन छै, ब्लॉगमे जे छै से म्यूजिक परमे कॉपीराइट लगै छै, तऽ ब्लॉग बनाबऽमे बहुत मेहनत होइ छै। ओहिपर जहन कॉपीराइट लागि जाइ छै तऽ ओ रिस्क नहि लेबऽके अछि, आओर ओहि दुआरे जे छै से बिना म्यूजिकके ब्लॉग हम शूट करऽके प्रयास करै छी। कलकत्ताके ब्रिजके, ई ब्रिजके नाम की छै, अहाँसभ कमेन्टमे जरूर हमरा कमेन्ट कऽ कऽ बतायब। खास कऽ कऽ जे कोलकाताके छी हुनका तऽ पते हेतनि, ओना बाहरके आब नॉलेज जे छै से गूगल या ट्रैवलर लोक सबके सभे जगहके पता रहै छनि। तऽ अहाँसभ कमेन्टमे जरूर बताउ सर्दी ई भऽ गेल छै कोन हमरा। ब्रिज छै। साथमे आइके बारिश ब्लॉगमे भऽ अहाँ रहल सबके छै किछु ने। छोट छोट नीक चीज सेहो बताबऽवला छी। रोड बहुत ओस होइ छै ट्रिपके एक्सपीरियंस बहुत नीक रहल, हमरा लेल तऽ नीके रहल। सरके ड्राइविंग करऽ पड़लनि तऽ अलग बात छै। आइके ब्लॉगमे बता रहल छी, कलकत्तासँ हमरा सबके, मधुबनीसँ कोलकातामे 5टा जे छै से टोल भेटल छलै। तऽ भऽ सकैए हम सब टोल नहियो लेने हैब, लेकिन हम गिनने रही आओर अंशो गिनने रहथि। आओर बारिश एते होइ छलैए हमरा सबके जे रास्तामे हमसब निकलऽ कालमे बहुत स्लो लेने रही। हमरा सबके जेनाही निकलऽके एतऽसँ प्लानिंग रहै ओनाही रहै, लेकिन कलकत्तामे जे छै से हमर सब एरियामे आओर खूब रातिसँ बारिश होइ छलै। अहाँ सब एहिसँ पहिलेवला ब्लॉगमे देखने हेबै जे शॉपिंग करऽ लए गेल रही तऽ मार्केट बन्द भऽ गेल छलैए, एते बारिश होइ छलै। तऽ हमसब भोरमे 6:15 बजे निकललहुँ, मतलब ई सोचिकऽ जे गाड़िएसँ निकलऽके छै आओर घरसँ अपन घरे जाइके छै तऽ आरामसँ। साथमे पता नहि किया आइके ब्लॉगमे अहाँ सबके हम आगाँ आओरो किछु चीज देखायब, ओ हम शूट नहि कऽ पेलहुँ, एक्सटेम्परमे रहै। अपना भरि तऽ पूरा जे ब्लॉग केओ भी हमरा जेना शूट करै छथिन हुनका रहै छनि इच्छा सब किछु देखा पाबी। अहाँ सब मौसमके अगर देख सकै छी, देखियौ सामने पूरा अन्हार भऽ गेल छलैए। इनफैक्ट कनी देर बाद तऽ अहाँ सबके मैपोमे देखाय लए भेटत जे मैपमे डे आओर नाइटके अलग अथी देखाइत रहै छै ने, तऽ हमर मैपोमे एखन अहाँ सब देखियौ, हम अहाँ सबके देखा रहल छी जे मैपोमे पूरा राति भऽ गेल छलै। एतेक पानि, एतेक पानि जकर कि कोनो वर्णन नहि। बहुत भयानक पानि हमरा सबके कलकत्तामे बाजी भेटल। घुसलहुँ तखनो मूसलाधार बारिश आओर निकलैत रही तखनो। खास कऽ कऽ जहन कलकत्तासँ निकलऽ लगलहुँ तऽ किछु एरियामे पानि एकदम सूखा छलैए आओर किछु एरियामे बहुत बेसी रुकि रुकि कऽ पानि छलैए। हालाँकि सफर तऽ बहुत सुहाना रहल, कियाकि सर, हम आओर बौआ छलहुँ हेँ, तऽ बहुत इन्जॉय करैत एलहुँ। सरके कनि परेशानी भेलनि एहि दुआरे जे हुनका बड़ा लगातार ड्राइविंग करऽ पड़लनि। आओर साथमे मम्मी जे छै से हमरा सबके रास्तामे किछु नहि भेटल रहए तै लिट्टी बनाकऽ देने छलै। एतेक टेस्टी लिट्टी छलैए जे एकर स्वादके हम अहाँ सबके वर्णन नहि कऽ सकै छी। तऽ हमसब ओहो लिट्टी जे छै से भरि रास्ता खाइत एलहुँ, किया तऽ लिट्टी जे छै हमरा सबके बहुत काज केलक। जाय बेरमे हमरा सबके बहुत परेशानी भेल रहए, वापसीमे बहुत राहत भेटल। अंशके मुँहसँ सुनियौ केहन छै। केहन छै शिवम? बढ़िया छै ने? माँ के हाथ के लिट्टी बड़ी टेस्टी छै। बढ़िया छै यौ। बड़ा तीखा छै। तऽ सफरमे बारिश आओर बारिशमे माँके हाथके लिट्टी तऽ बुझू जेना चारि चाँद लगा देलक। आब हमसभ तलाशमे छलहुँ हेँ जे कतहु हमरा सभके चाय भेट जैतै तऽ हमसभ मस्त चाय पीतहुँ। तऽ ओतहिसँ निकलैत निकलैत हमरा सभके एकटा बहुत सुन्दर जगह भेटल जतऽ बहुत प्रेमसँ ई ऑमलेट आओर चाय हमरा सभके परोसलथि। ओतऽ हमसभ ऑमलेट खेलहुँ। ऑमलेट पर मसाला बहुत नीक लागल हमरा, ओ छीट कऽ देने छलखिन हेँ जीरा पाउडर। ओकर बाद हमसभ ओतऽसँ खा कऽ निकलि गेलहुँ आओर आब प्रवेश कऽ गेल छी घाटीके रास्तामे जे झारखण्डवला पड़ैए। एहिठमनके किछु अहाँसभ हमर शॉर्ट्स देखने हेबै जे हम जाय कालमे सोचने रही आबऽ कालमे बनायब। ई छलै हम लखीसराय तक आब पहुँच गेल छलहुँ क्रॉस कऽ कऽ। बीचमे मोबाइलके बैटरी लो भऽ गेल रहै तऽ चार्जमे लगा देने रही। आओर पूरा मार्केटमे जे छै लखीसरायके एखन जन्माष्टमीके एकदम अजीब होर छलै आओर ई पण्डालो लखीएसरायमे बनल छलै, तऽ हम सोचलहुँ चलू इहो देखाबै छी। जन्माष्टमीके लऽ कऽ बिहारमे मतलब शायद भऽ सकैए हम पहिल बार जी ट्रैवलपर निकललहुँ हँ तऽ देखलहुँ हँ बहुत धूमधाम हमरा देखऽ लए भेटल, बहुत नीक लागल। आओर एहि बाजी हमर उपासो छुटि गेल। हम पिछले बाजी भगवानके गोर लागि लेलियनि, कियाकि पिछला बाजी हमरा तबियत खराब भऽ गेल रहै जन्माष्टमीके उपास। दरभंगा आबैत अंशके भूख लागि गेल छलनि, फेर किछु पीबऽके मोन भेलनि, तऽ एतऽ हमसभ फलूदा बनबेलहुँ। मधुबनीमे हम अक्सर फलूदा, मतलब हम तऽ मिल्क शेक लै छी, अंश फलूदा लै छै। एतऽके फलूदा कनि अलग टाइपके छलै, हालाँकि रेटोमे डिफरेंस छलैए 10 टकाके, लेकिन बहुत नीकसँ बनाकऽ देने छलथि चॉकलेट पाउडर वगैरह डालि कऽ, तऽ अंशोके बहुत पसन्द पड़लनि। आओर कियाकि सरके सर्दी भेल छलनि, कनि दिन पहिले बुखार भेल छलनि, तऽ ओ नहि लेलथि, तऽ हम आओर ई शेयर कऽ कऽ एकेमे लेलहुँ। एकर बाद आबि गेल छी हमसभ खाना खाय लए, जतऽ अंश खेलथि चिकेन, साथमे हमसभ मोमो आओर खाना ऑर्डर केलहुँ। एहिके साथ आइके ब्लॉगके समापन भऽ रहल अइ। ब्लॉगके एंडमे आब अहाँ सभके किछु हमर सभके फोटोशूट सेहो देखऽ लए भेटत। तऽ अहाँसभ अपन समय निकालि कऽ हमर सभके ब्लॉग देखै छी, ताहिके लेल हृदयसँ धन्यवाद। दयाल ढाबा पर खाना खेने छलहुँ हँ हमसभ आओर घाटीके रास्तामे किछु फोटोशूट करेलहुँ, तऽ ओहोके झलकी देखा रहल छी। जँ रोडवेजसँ जाइ जरूर ट्राइ करू, बहुत नीक फोटो आबै छै। ताबे तक लेल बाय, जय मिथिला।